सार के बेटी अपन घर दुआर छोड़ के आ भाई भौजाई के घर ओगर ने हबे जते देह में के मांस है पीस पीस के के छोड़ा लेबै पतरा देबै सार बेटी के। दिल्ली मेहमान के खाए लगाए। तोरा भी खाए ला ओकरा हम के हमर उसे कैला ओना बजै छै गे? हैं? केना के बजतै? उ के हमरा घरे जाय लागी। तोरा कथी कहतौ तोरा? हमरे जगह घरे। कैला ओना करै छै गे बहिन? आयल हो मेहमान अपने से आ तब तू ओना बजै छै हैं? तू नहीं बुझै छो, ल देते आ फेनो मारती हमरा। नहीं मारतू, मारते उ सार कतऽ चलि जेतै? बम्बई दिल्ली सार के पतालो में जेतै तऽ खोजि के लबे आ सार के चटनी जेना पीसै तेना सार के हम पीस देबै। तू कथी बुझै छै हमरा? खाली तू जेना कहै छौ तेना कर। तू चुपचाप सोहर दे मुँहे चलि जो। हम सोहर दे मुँहे नहीं जेबै, हमरा मारना है ना हमहूँ मारबै। देखी तऽ देखी तऽ केना बजे। कथी केना बजे है? साई के मारबी गा? हाँ मारबै, हमरा मारना है हमहूँ मारबै। कते थप्पड़ मारने हो? से हम गाना गेल छियै। तऽ ओकरा एहि जे लाबि के मारबै? हाँ आइया मारबै तब ओकर बाँहि छूटतै, ओना नहीं बाँहि छूटे वाला ओकर। कथी तोरा के दिमाग में अब क्या न गेलियो? साई के मार के तू खुश रहबे? हाँ हम खुश रहबे। तब जेबे? हाँ तब जेबे। अच्छा ठीक है, ले पानी भर, पानी भर, पानी भर। ई सार बेटी कथी के गुनथुन गुनथुन करे है? सार बेटी के बुझा घर के टेंशन है या करो। हे घर के टेंशन केला करे छी यहाँ? हम घर के टेंशन नहीं करे छी, अपन भाई के टेंशन करे छी। अरे सार हैं तो घर के टेंशन नहीं काका, आ तो अपना भाई भौजाई के टेंशन ले चगा हैं? भाई भौजाई के टेंशन ले चा, भाई भौजाई के। हमरा बुझाइ छलै ओइ जरा घर के टेंशन में बुआइ छै, तो तो दोसरे टेंशन में छै। हैं घर के याद नहीं अबै तोरा? ओ अभी है त केला नहीं जाइ छी घरे? कहिया चलबे घरे से बोल? भाई के पहले घर बसेबे तब ने। भाई के घर बसे, भाई के घर बसे, भाई के घर बसे हैं? ई अपन घरे छोड़ के घरे पर उडेरियाई है। आ तो ओ अपन अथी कर छै, कर अथी कर छै। पकड़ खसु आबि ते मारे के शुरू भऽ गेल। मारबौ नहीं, खैन देबौ हम, जते मोटाइल छै एना खा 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 छै बुलल सब सटका देबौ। बदमाशी के तो हद पार कर देले। ये हमर भाई टेंशन में हब, आइला अहाँ के अपन काम के टेंशन होया। उ सर के टेंशन है तो तोरा कदे है हैं? उ त 24 घंटा टेंशने में रहे है हैं? भाई के तो छोड़ दी टेंशन में। हां छोड़ दे, चल घरे। हम अभी घरे नहीं जेबे, हमर भाई गेल हबे बाहर, अपन 1 घंटा में अइते तकर बाद हम जेबे घरे चाहे कतौ। अच्छा या बताई, या बताई सर के 1 घंटा में तखने चल है। चल यार इधर। थोड़ा सा तार देबो। तार नहीं कि मरबो खैन देबो हम त कह दै छी। घर के टेंशन नहीं लगा, भाई के टेंशन लैया। कहिया सुधरबे गए मटकी भैंसी? सुक्की फुफा घर जाइ छी, हिया बात मिलबा। कोइल के ओए से धक्का दियो, हैं धक्का दियो। कै केना करे छै कै मम्मी? कथी कर जाइ छै नहीं कर जाइ छै, पट पट पूछे ना जाय हबा। सॉरी मम्मी, सॉरी सॉरी। पटक देबो बेटे, कह दे छु हम तो चुपचाप चला, चुपचाप रही है। चल। बीच में टप टप बाजा के ना। मेहमान घुसकू कहलियै हमर बहिन तऽ कहे नहि जेबै बोलू। केना होती तऽ? केना होती? अहाँ मारपीट केने छियै, बेधरक मारि मारने छी, छोरी जाय लागी नामे नहि लेही। नहीं कहलियै नहीं मारबी पीटबी आब हम। हम कहलियै लेकिन ओना नहीं बात बुझे हमर बहिन। अहाँ मारने छी हमरा बहिन के तऽ हमरो बहिन अहाँके मारत, बुझलियै? तब जैतै? हाँ तब जायत। कोनो बात नहीं, खा लेबे मार के। मंजूर है? मंजूर है। तऽ फेरो गाँव में नहीं कहबे कि हमरा बहु मारलक। नहीं नहीं क्या अहाँ मारलियै तऽ हम कतौ जानकारी देलियै? नहीं देबै। तऽ तेने हमर बहिन मारते जो तऽ अहाँ कतौ जानकारी नहीं देबै ई बात के। नहीं देबै। हेतै? हेतै। हाँ ठीक है। बोला कथी लऽ के मार? गे भुखनी गे। कथी लऽ के मारत? अहाँ कथी लऽ के पीटने छियै? हाथ लऽ के। हाथे लऽ के पीटत अहाँके? ओकर जिद्दी चाहिए की जेना ओकरा हम आते या कहियो मेहमान हम मारि खाय लए तैयार छी। खैतै? हाँ। ठीक है, कहियो बाहर निकलो। जाओ मेहमान जाओ, जाओ इज्जत से जाओ, ओना नहीं अथी करू, हमरा घर नहीं घिनाओ। चलू ना पकड़ लेब अहाँके बहिन पर बदमाश है, बेधरक मारि मारत हमरा। नहीं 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 नहीं, हम ओहि बीच में नहीं पड़ब। छोड़ दे भैया, हम नहीं जेबे। नहीं जात। खाइबे की खाइबे? जाओ। नहीं बाँस पकड़े सकै छी भैया? कथू ना हमरा केना मारने छी, केना मारने छी? आइ मा ओहो, हप, हपा। बाबू ओ बाबू भैया बाबू केना मारने छी लाठी लऽ कऽ के भगल गए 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 मर जब गए कम ओ बाबू ए भैया ए ए नु भाई मुंह नु काबू छी ए गए गए हाथ ओ बाबू पर फुटा झुकबा के झुकबा पीठ में तू बहुत मारे झुक खोल झुक आ बाबू ओ बाबू आ आ बाबू गए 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 पागल गए गए पागल गए गए बौआ गए गए ले गए गए ए भेलौ ने हाँ खुश भऽ गेली आब आ मेहमान आ एहि पिटाई से तऽ कोनो मन में दुखी तऽ नहि ने दू तोरी के कैला ही करै छी मन में कोनो तकलीफ नहीं कोनो तकलीफ ये भैया हाँ तऽ आब खुश देख हँसू आब हँसू खुशी खुशी हम घर से विदा करब एना कन्ना रोड के हम विदा नहीं करब भेल भेले मेहमान बुझि गेली बुझि गेली बुझि गेली बुझि गेली एने हँसैत रहू आ घर से झोरा पकड़ू आ दुनू कोई निकलू जो बहिन जो जो पकड़ झोरा आ कहीं नाश्ता खा ले नहीं ये बोलते हैं कौन छी कैला तऽ कहाँ कहने छे हँसू हँसू स्माइल लाओ चेहरा पर स्माइल इमोशन भऽ गेलै कनी नहीं नहीं कोनो इमोशन नहीं के स्माइल स्माइल जाओ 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 बैग पकड़ू आई घर में आ बैग जाओ देखू ता हुकरे छी कैला नहीं वो करे छी आराम से जाओ चल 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 चलू ना साइकिल धऽ दै छी बुआ आई जता धऽ दो जाओ नीक से जाओ आ खुश रह खुश रह गोर लगे छै हेते हेते नीके से रहब जाओ मेल मिलाप से रहब झगड़ा झाटी नहीं करब से कहि दै छी हम समझा के फेर से माय गए हाँ एहि साइकिल के ठीक ठाक करा लिया ए ठीक ठाक कैला तू ठीक ठाक करा लेबे गे गे साइकिल पर चढ़ के कतौ कतौ घूम जाए गे तू कांच कुमार छे से नहीं रहाय जाओ आय देखी ता तोरा तो कथू नहीं देखल जाए भगदाही कोन को चाहे छी जे निमन काम करे तो तोरा नहीं बर्दाश्त होई हो है कोनो गाय पर छी मोटर की है गाय नहीं पढ़िए कहै छी साइकिल ठीक करा लेबै कतौ घूमबे फिरबै ते भैटा के बर्दाश्त नहीं होई है तो कतौ घूमबे फिर भी सार साइकिल बनैबै मम्मी कोनो काम रही त साइकिल ठीक रही रही ठीक करा लही त तोरा जरूरी हो खाली तोरे सट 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 छोड़ दो साइकिल अखर रख काटी ये मोना कोना गाय पर छी मोटर के साइकिल अब अहाँ चलाएब हैं कह दहो कनिया कनि कह दहो आब ई कुमारे है ये साइकिल ताइकिल छोड़ो ए रे एगो बात कहै छी माँ के कथी धरू साइकिल लगबऽ दू हमरा कट कट कर अहाँ के बिना मतलब के ले तो अपन साइकिल ले धर कस के पेटी में कथी के अर्जुन पसंद है अर्जुन जो ना हाँ तू की कहू अर्जुन तो पसंद रहे लेकिन ओकर दीदी नहीं बढ़िया आदमी है कथी के लगे ओकर दीदी मारे मारलक कोई फील्ड पर मोटकी हमरा मारलक तऽ अहाँ कोनो गलती कयने रही से गलती गलती हम कथी गलती केने रही ओ अपने कहलकै जे हमर भाईके वो भागि गेल है और भुजाइ नहीं रहे घर में चलि गेलै नैहरा तऽ अहूँके घरवला न हबे जे दुनूके जोड़ी बढ़िआँ रहत बियाह कल हमरा भाइ जोड़े तऽ हम कहली बियाह होबे करतै तऽ खर्च वर्च कनिका माँगि लेलियै कहली इंडिया चल घूमऽ तही बात ला बियाह से पहिले तऽ बियाह से पहिले लोग नहीं घूमी है चल तऽ घूमी तऽ ढौए मांग लेबी अहाँ गलती तऽ अहीं में हबे ने कथी सब बनर बनर करे छै तऽ ठीक है हम जब पैसा मंगबे केलियै हमर गलती भेल है तऽ समझा के कहती ने या तऽ सीधे पीटऽ लागल ओते बात छोड़ू आ पीट लग से बिसरि जाओ हाँ अहाँ सबके बीच में दलाल छल पर आब हम अयली नहि हाँ। अहाँ सबके बियाहो हम करा देब हाँ। चिकन सा आ अहाँ पैसा उसा अखनी नहि मांगब नहि तहन बात भऽ विस्तार ए भौजी अहाँ बात पे विश्वास हब देखै छी हमर हालात अहाँ मायके देखियौ टेंशन नहीं करू हमर मम्मी से बात कर लगा ना से ध्यान राखब ओकरा ध्यान होते ध्यान तोरा नहि कहऽ पड़तौ सही बात कहै छी कि कोनो बात नहीं है बीच में लप लप के बजैया भौजी हम है हम अहाँके बातमे जे जे कहब ताहिमे हम हाँ तऽ अब कुछो नहि कहै छियै कहै छियै कि चिकन जकाँ रहू आ अर्जुन जरे फोन पर बतियाब हम जे जे कहब से से कहबै होते भौजी होते ई भटा ई चाहे हमर बियाह नहीं होया घर नहीं बसे लेकिन अहाँके बात पर हमरा विश्वास हो भऽ जायत अहाँके बियाह यै मोताज के ओना नहि गरियाउ कनिका संस्कार में रहू होते भौजी होते अहाँ जहिना कहबै तहिना हम करबै बैठू ने तऽ चाय पी के जायब कथी कहलको दुखनी गे कथी कहलकै यऽ? तोरा भाई के करज खाय लए कहलकै सुनबे खाली एकरा गाड़िए मुँहे रहै छै जे केना ससुरा बसबे अही चाल पर ससुरा नहि बसै छै तू पटक देबो बेटे कह दे छो हम चुपचाप चला चुपचाप रही है चल।